हरे कृष्णा। रक्षाबंधन के विशेष पर्व पर अहाँ सब भाई बहन के हमरा तरफ से बहुत बहुत शुभकामना है। काहे कि भाई बहन के जे रिश्ता है बहुत अटूट है। एकर भविष्य पुराण में कथा आबै छै कि एक बार इंद्र के पद खारिज कर दे हैं बलि महाराज। बलि महाराज युद्ध जीते छै आ उनकरा पद से हटा दै छै इंद्र के। तब इंद्र जाके एगो कोना में रोइत रहै छै। अब उनकर पत्नी के नाम रहै छै सची। सची माता बहुत पतिव्रता रहै छथुन। तऽ पतिव्रता रहै छथुन तऽ अपना पति के दुख देख के सहन नहीं कर सकै छथुन। तऽ जब भी भगवान के भक्त के हृदय में दुख अबै छै, जीवन में दुख अबै छै, तऽ ओ भगवान के समझै छथुन। तऽ सची माता भगवान के याद करै छथुन आ भगवान से प्रार्थना करै छथुन कि हे भगवान, हमरा पतिदेव के स्वर्ग प्राप्ति करा देवे ला। काहे कि अगर नहीं रहते तो हमर पतिदेव मर जते, अगर पतिदेव मर गेलै तो हम कोन काम के। तब इहे भगवान के भक्त वत्सलता बहुत सुंदर है कि कोनो भी व्यक्ति उनका शरण में जाइ छथुन तो भगवान उनकर त्याग नहीं कर सकै छथुन। बहुत ई उनकर कृपा है कि कोई भी व्यक्ति चाहे असुर काहे न होए, जैसे असुर कुल में जन्म लेले रहे विभीषण, शरण में अलै तुरंत उनकर क्षमा कर देलकै। की कहै छथुन कि जो सुख जो संपत्ति शिव रावण ही दीन दियो दशमाथ, सो संपत्ति विभीषण ही सकुच दिए रघुनाथ। जे संपत्ति भगवान राम ऐसे ही बिना संकोच के साथ में दिलथुन कि हमरा पास कुछो संपत्ति नहीं आ, से लंका के राज दे दिलथुन, से ही संपत्ति पावे के लेल 10 सिर कटावे पड़ले रावण के, लेकिन भगवान तुरंत दे दिलथुन। तो ई छथुन भगवान के वत्सलता। तब जाके सची माता के एगो रक्षा बंधन के लेखा एगो धागा दै छथुन रक्षा करेला। तो जब जाके सची माता वही धागा के रक्षा बंधन के बान्है छथुन, अपना पति के दै छथुन अपना हाथ में, तब जाके फिर स्वर्ग प्राप्ति हो जाइ छै। तऽ ई ऐसन छथुन भगवान के भक्त वत्सलता। और भी पुराण में बहुत ऐसन कथा है, जैसे महाभारत में एक बार भगवान श्री कृष्ण द्वारिका में रहै छथुन, द्वारिका में ऊख खाइत रहै छथुन। तऽ ऊख खाइत खाइत हमनी सबके गाँव में जेना ऊख खाइ छियै ने, तऽ वैसे ही भगवान भी खाइत रहै छथुन। तऽ भगवान जब ऊख खाइत रहै छथुन, ऊख के छिलका से हुनकरा हाथ छिला जाइ छै तनिका ले। जब छिलाइ छै तऽ खून आबऽ लगै छै। बहुत पत्नी सब रहै छै ओहिबा, तऽ सब दौड़े है, कोनो कपड़ा लाओ इधर से, ई लाबे उ लाओ, तब दौड़े लगे सब। लेकिन द्रौपदी जी वही बा रहै छथिन। तऽ तुरंत द्रौपदी जी ओबा से अपने कपड़ा नया एकदम, हमनी सबके थर्ड क्लास के ये कपड़ा नहीं रहै छै, स्वर्ग के कपड़ा अद्भुत दिव्य रहै छै, से कपड़ा मणि से जड़ल कपड़ा तुरंत फाड़ के आ तुरंत बांध दै छथिन भगवान के हाथ में। तब जाके भगवान कहै छथिन हम एकर ऋणी हो गेली। तऽ अहाँ सब सुनले होबै कि जब द्रौपदी के चीरहरण हुई है, जब उनकर कपड़ा वस्त्र दुशासन खींचे लगे है, ओती खाना भगवान सारी रूप में प्रकट हो जाइ छथिन। तो दुशासन के पता नहीं चले है कि नारी के अंदर सारी है कि सारी के अंदर नारी है कि नारी भीतर सारी है कि सारी के नारी, कंफ्यूज हो जाइ छै, पूरा महल भर जाइ छै साड़ी से। तो देखियौ भगवान के लेल अहाँ सरसों के दाना के बराबर कुछो करै छी ने, तऽ भगवान याद रखू भगवान पहाड़ के बराबर करै छथिन। छोटो काम करै छी, नेहा विक्रम नासो अस्ति प्रत्यावाय न विद्यते स्व अल्प अस्य धर्म से त्रायते महतो भयात। भगवत गीता में कहै छथुन अगर स्वल्प छोटा तनको काम करै है ने, तऽ हम ओकर ऋणी हो जाइ छै, ओकरा ओकरा बहुत बड़ा बड़ा भय से हम रक्षा कर दै छी से कहै छथुन। तऽ इतने कहैत हम विदा लेबे ला चाहै छी। सब भाई बहिन के हमरा तरफ से बहुत बहुत शुभकामना है। ऐसे ही संबंध बना के राखू और मेन कर्तव्य है भाई के बहन के रक्षा करना। आइ के युग में तऽ वास्तव में बहिने भाई के रक्षा करे कि भाई बहिन के रक्षा करे पता नहीं, लेकिन देख रहल छी बहुत ज़्यादा विकृति, संबंध नहीं है अपने घर परिवार में, संबंध नहीं अपना संबंधी सब में तनको प्रेम नहीं है। अहाँ अमेरिका में एगो रेंट ऑन रिलेशनशिप कह के एगो कंपनी खुलल है, अहाँ पता लगा लेब। वही रेंट ऑन रिलेशनशिप जे कंपनी है उ की करे है कि जेकरा माई नहीं है ओकरा माई दे है भाड़ा पर। एगो बुढ़िया रहत, अहाँ ओकरा माई बना लू, ओकरा सेवा करू 4-5 दिन, जाहि दिन के भाड़ा देबै फेर जाके हुनकरा फिरता कर देबै। और दोसर बहिन चाही तऽ बहिनो भाड़ा पर मिलत, घरवाली चाही घरवाली भी भाड़ा मिलत, बेटा चाही बेटा भी घर पर मिलत भाड़ा पर। लेकिन से देखियो भाड़ा तीरे पड़ते कितना डॉलर तीरे के पड़े ओकरा लेल, लेकिन हमनी सब सब फ्री में रिलेशनशिप कैले छी आ से अपने आप सब में हम सबके प्रेम नहीं है तनको, देखै छी तनको प्रेम नहीं है। तऽ एहिके लेल हमनी सब दिन प्रतिदिन अपना संस्कृति के भूलते जा रहल छी, तऽ बहुत विडम्बना के बात है।